पूरा वाटर पार्क देख लियौ। इएह वाटर पार्क छै हमर सबके दरभंगा के। आइ कनि अलग टाइप के ब्लॉग अहाँ सबके देखऽ लए भेटत। आनंद लै छी हम सब गोटा वाटर पार्क में, अहाँ सब बनल रहू। के आनंद किछु में नहीं छै, मजा लिअ। हर हर महादेव, जय श्री राम। सब गोटा के हम सब भाई बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। सब भाई जी हमरा साथ छै। कतऽ जेबै यौ? आइ अहीं कहियौ। हम वाटर पार्क जा रहल छी नहाय लेल। घर पर पानि के बहुत दिक्कत अछि। 500 लागे, 1000 लागे, 2000 लागे, एक कट्टा बेच कऽ लेकिन जायब आइ नहाय लए वाटरे पार्क। धार पोखरि आब हमरा नीक नहि लागैए। देखियौ ओतय से जे छै शुरू होइ छै, गेट भऽ गेलै और हैया वाव शॉप। एहिठाम से अहाँ अपन किरा किछु किछु खाय लए जेनाकि चिप्स तिप्स बिस्कुट तिस्कुट जे जे आबै छथिन एतऽ खा सकै छथिन। बगलमे वाव रेस्टोरेंट सेहो अइ। हैया देखियौ भऽ गेलै अहाँके वाव रेस्टोरेंट आ फैमिली सीटिंग। हैया देखियौ वाव वाटर पार्क दरभंगा। ई सामने अहाँके देखियौ टिकट काउंटर भेलै। एहिठाम से जे छै टिकट कटेबै हमसब। कते लागल है? 450 के बौआ टिकट अछि। हाँ। 50 रुपया कऽ के हमरा सबके ओहि कपड़ा देत पहिरऽ लए। कपड़ा पहिना के कते? 50 रुपया। और हमरा सब 2.5-3 लाख रुपया से हम सब 200 रुपया देख लियौ, ई वाला देखा दियौ ने। अगर चाबी हरा जेतै तऽ 200 रुपया फाइन, 200 के लॉकर में 3 लाख रुपया एखन रहतै जमा। अच्छा। ताहिके बाद नहेला के बाद हम सब निकलब एतऽ से। 3 लाख रुपया में जमा रहतै। लॉकर में 3 लाख रुपया रहतै, ओहिके लेल 200 रुपया के चाबी है, चाबी हरा जायत तऽ फाइन लागत। अच्छा, आ टाइमिंग देख लियौ, 10 बजे से लऽ कऽ यानी कि 10 बजे भोर से लऽ कऽ 5 पी एम यानी कि 5 बजे साँझ हमसब तक। 5 बजे तक आइ नहीं नहा पायब, हमरा सबके राजा चूहड़मल के पूजा अछि तऽ हमसब 3 बजे तक सब प्रस्थान कऽ जायब। हाँ देखियौ हैया टिकट देखियौ, टिकट देख लियौ, टिकट छै। आब हमसब जा रहल छी, चलू। पूरा वाटर पार्क देख लियौ। इएह वाटर पार्क छै हमर सबके दरभंगा के। आइ कनि अलग टाइप के ब्लॉग अहाँ सबके देखऽ लए भेटत। से ई अहाँके एकटा यज्ञ अछि, यज्ञ शुरुआत है। तब हमसब अपन वस्त्र धारण करब। वस्त्र धारण करला के बाद हमसब जल में प्रस्थान करब। ताहिके बाद भीष्म पितामह जकाँ हमसब प्रतिज्ञा लेब, 3 बजे तक नहायब। कपड़ा सब छै जते भी मतलब नहाय जे छियै ने सब तऽ नहेबै तऽ ओहि लेल अलगसँ हमरा सबके कपड़ा देल जायत। सब गोटा आब तैयार भऽ रहल छथि। हाँ भाईजी अपन बॉडी देखा रहल छथि एकदम बीस्ट वाला। देखियौ आप टी शर्ट अंग वस्त्र भेल अपन सुरक्षा के। हाँ। वाटर पार्क में बहुत आदमी पेशाब तेशाब कऽ दै छै, ओ सब नहि करब अहाँ सब। नहि नहि गलत बात, नहाय छै ने लोग। कियाकि पानि जे छै चलबै छै मोटर, 10 लीटर पानि भऽ जाइ छै 12 लीटर। हाँ, हाँ, 2 लीटर। एहिके लेल नगर निगम से चेकिंगो आइ भऽ सकैए, भऽ सकैए। आ नगर निगम वाला हैया सामने नगर छै। निगम के अधिकारी सेहो आयले छथि, एकर चेकिंग हेतै। हाँ जल्दी करू ने यौ, बहुत देर अहाँ करै छी गोलू, जल्दी करू। ई टी शर्ट साफ करो। कोनो है इसको फिट। देखियौ पूरा सेटअप फाइनली रेडी भऽ चुकल छी, आब नहायब। भैया देखियौ वाटर पार्क चालू भऽ गेलै। लगे माफिया। हे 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 बहुत पानि है में, बहुत ज्यादा। नहाओ नहाओ सब गोटा। रतन भाईजी कमला मैया की जय। आ जिंदगी का कथी में आनंद छै? पानि में। एते दिन पाइ कमेली। आनंद लै छी हम सब गोटा वाटर पार्क में, अहाँ सब बनल रहू। जिंदगी के आनंद किछु में नहीं छै, मजा लिअ। हर हर महादेव, जय श्री राम। ओकरा देखियौ। 2 गो। आइ एकर काम है कलकत्ता। चलू। ए बाप रे भाईजी देख कर चोट नहीं लगा ले। चलू ऊपर चलै छी, आब स्लाइड करै छी। देखियौ पूरा ई सीढ़ी छै स्लाइड करऽ वाला नीचा, एतऽ से हमसब फिसलबै। हाँ देखियौ भैया सीढ़ी, देखियौ सीढ़ी कते टा के छै। भैया देखियौ एगो एहिमे से घुस, तू निकल, हमहूँ निकलबो, घुस। जाओ जाओ जाओ, एगो भाईजी अहाँ जाओ। आब यो कहाँ चल गेलियै? जाओ जाओ पुष्कर जाओ। हम नहीं जाएंगे। हम गिर जाएंगे जल्दी। अहूँ सब घूमऽ ला आउ water park. Wow water park में नहीं एलहुँ तऽ धरती के स्वर्ग में नहीं एलहुँ। कपड़ा जे छै घाइक मुइत के घर से आउ सब आदमी। हाँ, पेशाब नहीं करियो। एक तऽ पानि के क्वालिटी कनि नुनछड़ैन जकाँ है। एहन स्वर्ग छै, आइ पाइ कमेनाइ बुझाइया सार्थक। जाय बढ़िया गांव में जन्म लेलहुँ जे घर से 9 किलोमीटर दूर पर wow water park available here. Come and fun. 4 आदमी 2100 में स्वर्ग के आनंद लऽ रहलहुँ हैं। हाँ, ऐसे बड़का स्वर्ग की है। अहाँ पाइ कमेलहुँ, गाँव में बहुत पाइ वाला छै, लेकिन एखनो तक वाटर पार्क की होइ छै नहि बुझै छथिन। आ हमसब 500 कमा कऽ बुझि गेलियै वाटर पार्क। आउ आइ हमसब पूरा फ्री छियै। कतौ भी ब्राह्मण भोजन करबा से बढ़िया है जे सबके वाटर पार्क में हमर 500 कऽ के दिया दियौ, कोनो भोज करऽ के जरूरत नहि, थै थै भऽ जायत। चलू हमसब नहाय छी, अहाँ सब एनाहिते बनल ब्लॉग में बहुत नीक आइके ब्लॉग होबऽ वाला बनल। सूर्य सब दिन सूर्य के नमन कऽ के दै छथिन, खाना खाइ छथिन। सूर्य आइया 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 आइया। अरे उठाओ, इनका चढ़ले नहीं होइ छनि, देखियौ ना। हाँ चलू, भेलो भेलो चालू, जय हो। लो ले, हाँ हाँ, जीवन का आनंद लो, जीवन का आनंद। वाह वाटर पार्क चले लीजिए। हाँ। जीवन का आनंद, वाह वाटर पार्क, धरती के स्वर्ग। जे जे नहीं एलहुँ आउ। दरभंगा में अहाँ के जिंदगी एके बेर मिलै छै, खूब मोन मस्ती से जीउ, हाँ, खूब मिठाई खाओ, एकदम मस्त नहाओ, जिम तिम करो, बॉडी फिट रखो, गाड़ी तेजी नहीं चलाओ, नहीं तो मिठाई नहीं खा पाए। वाह वाटर पार्क। हाँ। रोशन भाजी के डुबा दे। छोड़ दियो, छोड़ दियो यार। हाँ। तो सुत रहलियै? हाँ, आनंद ल रहलै है। तू ने उठू ना, उठू, उठू, चलू। आइ सुनी। ई तऽ स्वर्ग के मजा आबि रहल है। ई अहाँके दान पुण्य केला से कुछ नहीं आयत। वाटर पार्क आओ, 5 आदमी के नहा दियौ, वाह वाह। वाटर पार्क में नहाने आज ब्लू है पानी पर। आराम आराम से रेडी हो, रेडी। एक ब्लॉग बना रहे हैं। हाँ दोसर गेलै, हम नहीं गए। हाथ लगा के जाओगे तो थोड़ी जाओगे ऐसे। सीधा जाइयो नहीं, हाथ की लगबै छियै। हाँ 1 2 3 गो। हाथ छोड़ के फिसलियो ना। कथी ला नहेलिया? हमरा समरसीबल में पानि नहि अबैया। समरसीबले में पानि नहि अबैया? पानि नहि छै, डेली एही में नहेथिन। हमरा एखन डेली एही में 500 रुपया देबै, नहेबै। वाह, जीवन का आनंद लेबै ने। डूबल पानिओ लऽ के जेबै। आ कते रुपया राखल छै लॉकर में? 2.5 लाख रुपया लॉकर में राखल है। एकर चाबी देख लियौ हैया के। आइया आइया, हाँ चलू नहाओ नहाओ। हाँ नहायब नहायब। आओ आराम से। जीवन बाप रे बाप। तोहर जे बियाह हेतौ, बरियाती के लेल 5 आदमी, बाकी सबके 500 के नोट देबहुन, 450 भाड़ा वाटर पार्क के, 50 रुपया कपड़ा के आ 200 रुपया लॉकर के, 800 रुपया के सब बरियाती के दऽ देबहुन। सब अपन दिन भरि राति भरि नहेता, घर जेता। बरियाती 5 गो खाली जेतै। ठीक छै, ठीक छै। स्वर्ग देखियौ, स्वर्ग, स्वर्ग देखियौ। चलू नहाय छियै एहिमे आब। जीवन के आनंद लिअ। आज देखै छियै दुनू एलियै चारू स्वर्ग स्वर्ग। हुआ के नहि जाओ आराम से। ए उ तऽ सुतल छथि यौ, सुतै छियै यौ रोशन भाईजी। आओ घिचू ना, घिचू इनका। सुति रहलखिन रोशन भाईजी। खेलना है, चलिए। दूर तक, दूर तक लेना, ऐसे वैसे। मुँह भाईजी आनंद ले रहे हैं, आनंद। जियो भाई, बाप रे। बाप रे बाप, हिला दिए, हिला दिए गजब। उसका वीडियो बनाओ। अरे वाह, देखियो पाइन, पाइन देखियो। अरे वाह, पानि देखियो केना होइ छै, पानि देखियो। आइ एकर मोन खुश छै। आइ देखियो।